हम अहाँक स्वागत एक बेर फेर अहीँक पसन्द करऽवला कार्यक्रम आशा की ज्योतमे कऽ रहल छी। चढ़ावाक सम्बन्धमे अपन अपन बातक राखि कऽ सीख रहल छलहुँ हेँ, अर्थात कि पिता परमेश्वर कोना कऽ हमरा सभक आज्ञा देलखिन, अर्थात इस्राएली सभक ई आज्ञा देलखिन कि चढ़ावा चढ़ा कऽ कोना कऽ अहाँ प्रभुक प्रसन्न कऽ सकैत छी। एहिठाम चढ़ावासँ मतलब भेल बलिसँ। हमर भाय बहिन, पापक विषयमे जे आज्ञा देबल गेल अछि ओ थिक कि जे प्रभुमे अहाँ हुनक बातक जँ बतायल सम्बन्धक मानब वा सीखब तऽ अहाँ प्रभुमे बनि कऽ आगाँ बढ़ब, आ जँ प्रभुक बतायल बातक अहाँ अपना जिनगीमे अपना सम्बन्धमे लागू नहि राखब वा नहि करब तऽ प्रभुक लग अहाँ कहियो नहि रहि सकलहुँ हँ। हमर भाय बहिन, ई बात बड गम्भीरताक अछि, तहन एहि बातक अहाँ बड गम्भीरतासँ सेहो लेब। हमर भाय बहिन, गरीबीक कारणे कहियो कहियो लोक पाप करैत छथि, तऽ अहाँ बाजि सकलहुँ हँ वा तर्क दऽ सकलहुँ हँ कि ओ मनुख गरीब छलाह तेँ ओ पाप कऽ देलखिन। तहन हम अहाँके सावधान कऽ रहल छी, अहाँ गरीबो छी ताहिसँ की, मुदा जँ अहाँ पाप करब तऽ प्रभुक विशालतम जे हुनक इच्छा छनि तकरा अहाँ इनकार करब आ प्रभुक महिमासँ अहाँ अलग भऽ जायब। एहि बातक एहि पोथीमे दर्शायल गेल छैक। हमर मित्रवर, हमर सब भाय बहिन, हम अहाँसँ कहै छी, जतेक काल धरि अहाँ एहि संसारमे छी अपन मौलिक बातक ऊपर नहि मुदा धार्मिक बातक ऊपर सर्वदा सदिखिन चारू कात देखैत रहू कि अहाँके जे प्रेम प्रभुक संगे अछि ओ कोनो निम्न स्तरीय प्रेम तऽ नहि अछि। अहाँके प्रेम करऽके जे ढंग अछि ओ प्रभुक महिमाक अनुकूल अछि कि नहि, एहि बातक अहाँ ध्यान राखैत रहू। तहन पवित्र पोथीके एहि अध्यायमे जाय अध्यायक हमरा लोकनि आजुक दिन अध्ययन कऽ रहल छी, अर्थात 18 अध्याय। एहि अध्यायमे सातम आज्ञाक बातक बतायल गेल छैक। जेना हमरा लोकनि बतेने छलहुँ हेँ कि प्रभु इस्राएली सभक 10टा मुख्य आज्ञा देने रहनि, ओहिमे सातम आज्ञाके एहिमे प्रयुक्तिकरण वा एना कहियो कि व्यवहारिक रूपेँ ओहि आज्ञाके लागू करबाक विषयमे बतायल गेल छैक। एहिठाम अनैतिकताक बात, तकर पाप, पर स्त्री गमनक पापसँ हमरा सब कोना बचल रहब तकरा ऊपर सेहो बड आज्ञा देवल गेल छैक। हमर भाय बहिन, एहि संसारमे रहैत कालमे कहियो कहियो एहि तरहक पाप हमरा सभक भऽ सकैछ कि भऽ गेल हैत। पर स्त्री गमनक पाप प्रभु परमेश्वरके कहियो पसन्द नहि छनि। भऽ सकैछ कि अहाँ ई पाप कयने होयब, मुदा जँ एहि बातक ज्ञान अहाँक लग नहि छल तऽ अहाँक ई पाप परमेश्वर क्षमा कऽ देथिन। अर्थात प्रभुक चरणमे आब अहाँ आबि जाउ आ कहियो, प्रभु, आजुक दिन धरि जतेक पाप हम कयने छलहुँ हेँ ओहि सभटा पापक हम प्रभु यीशु मसीहक शोणितसँ धोइ रहल छी। मुदा प्रभु, हम अहाँसँ वादा करैत छी कि आब एहि तरहक पाप हमरासँ कहियो नहि हैत। जँ अहाँ एहि तरहक वादा प्रभुसँ कऽ रहल छी तऽ हम कहब, आब अहाँ प्रभुक बेटा आ बेटी बनि गेलहुँ हेँ आ पिता परमेश्वर अहाँके एहि पापसँ मुक्ति प्रदान कऽ देथिन। हमर भाय बहिन, ई सभटा बात अहाँ सीख सकैत छी, मुदा जँ अहाँ समाजमे कोनो तरहक अनैतिक सम्बन्ध राखि रहल छी केकरो लगमे, केकरो साथमे, तऽ ई बात नीक नहि अछि। एहि बातक लेल प्रभु अहाँके कहियो क्षमा नहि करताह। जँ अहाँ गरीब छी तैयो, जँ अहाँ खूब धनिक अमीर लोक छी तैयो, मुदा एहि बातक कहियो परमेश्वर माफ नहि करताह। तहन आउ एहि अध्यायक किछु आधारभूत बातक सीखब। तकर किछु बात जे अछि, किछु बिन्दु अछि, तकरा हम पहिने अहाँके बता दै छी। सातम आज्ञाक कार्यान्वयन एहि अध्यायमे होइत अछि। पहिल बात, सामाजिक व्यवस्थामे कुरीतिक ऊपर लगाम। दोसर बात, कोनो दोसर स्त्रीक संग अनैतिक सम्बन्धक ऊपर आधारभूत रोक। तेसर बात, कोनो तरहक अनैतिक सम्बन्धक ऊपर रोक। चारिम बात आ पाँचम बात अछि, अपवित्रताक ऊपर व्यवस्थामे कोनो स्थान नहि देवल गेल अछि। अनैतिकताक ऊपर पूर्ण रूपेण रोक, ई पाँचम बात भेल। आ छठम आ आखिरी बात जे अध्यायक थिक ओ थिक फलिस्तीन देशक अन्दर रहऽवला बहुत लोकक निकाललाक कारण ओ सब अनैतिक सम्बन्धक स्थापनामे एना कहियो बड गंभीर रूपेँ विचार करऽवला लोक नहि छलाह। तहन जे आखिरी बात अछि तकरे से हम शुरू कऽ रहल छी कि फलिस्तीन देशमे जतेक लोक रहऽवला छलाह ओहिमे सँ बहुत केओ एहन भऽ गेल छलाह जे ओ सामाजिक रूपेँ बहुत लोकक संग अनैतिक सम्बन्ध राखैत छलखिन। एहि तरहक सम्बन्धक स्थापनासँ प्रभुक बड कष्ट होइत छनि, तैँ हुनका सभक प्रभु ओहि देशसँ अलग कऽ देलखिन। पापक विषयमे जे नियम प्रभु बनौलखिन तकरा ऊपर विचार करनाइ बड जरूरी अछि। आ फेर प्रभु मूसासँ कहलनि, इस्राएलीसँ बाजियौक जे हम अहाँक प्रभु परमेश्वर थिकहुँ हेँ। एहि बातक कनिक हम जोर दऽ कऽ बता रहल छी, एक बेर आर सुनियौ। आ फेर प्रभु मूसासँ कहलनि, इस्राएलीसँ बाजियौक जे हम अहाँक प्रभु परमेश्वर थिकहुँ हेँ। एहिठाम पिता परमेश्वर इस्राएलीके एहि बातक आज्ञा दऽ रहल छथि, एहि बातक लेल जगा रहल छथि कि ओ कोनो तरहक अनैतिक सम्बन्धमे नहि पड़ैक। अहाँ मिस्र देशमे कामक अनुसार जाहि देशमे अहाँ रहैत रहौ आब नहि रहब। पिता परमेश्वर ई आज्ञा हुनका दऽ देलखिन। हमर भाय बहिन, एहि बातक अहाँ स्मरण करियौक जहिया हमरा लोकनि पहिल पोथीक अध्ययन कऽ रहल छलहुँ हेँ कि कतेक गम्भीरतासँ पिता परमेश्वर हुनका अर्थात इसराइली सभक ओतऽसँ अर्थात मिस्रसँ निकालि कऽ अनलखिन। मुदा अखन धरि ओ कनान नहि पहुँचल छथि, बाटेमे छथि जतऽ हमरा लोकनि अध्ययन कऽ रहल छी। मुदा कतेक तकलीफसँ पिता परमेश्वर हुनका ओतऽसँ निकाललखिन। तहन प्रभु परमेश्वर हमरा सबके आज्ञा दै छथिन कि कोनो तरहक अनैतिक सम्बन्ध हमरा सब जँ केकरो संगे राखैत छी तऽ ई बात कहियो परमेश्वरक पसन्द नहि छनि। किएक नहि अहाँ खूब गरीब मनुख रहू वा खूब धनिक मनुख रहू, ई बात परमेश्वरक पसन्द नहि छनि। हमरे नियमक मानब आर हमरे विधिके मानैत ओहिके ऊपर चलब, हम अहाँक प्रभु परमेश्वर थिकहुँ हँ। देखियौ, फेर पिता परमेश्वर इसराइली सभक जगा रहल छथिन। कहै छथिन कि यौ हमर बंधु, यौ हमर भाय, यौ हमर बहिन, हे हमर प्रजा। एके शब्दमे अहाँ बाजि सकैत छी, हे हमर प्रजा। अहाँ कोनो तरहक अनैतिक सम्बन्ध केकरो संगे नहि राखब। एहि बातक एहि पदमे गम्भीरतासँ बतायल गेल छैक। तैँ अहाँ हमर नियमक आओर विधि सभक मानब, जे मनुख तकरा मानत आ ओ तकरा कारणे जीवित रहताह। हम प्रभु थिकहुँ। एहि अध्यायमे करीब करीब 34 बेर एहि बातक बतायल गेल छैक कि हम अहाँक प्रभु थिकहुँ हेँ, हम परमेश्वर थिकहुँ हेँ। किएक तऽ इसराइली सभक मोन कहियो कहियो परमेश्वरसँ एम्हर ओम्हर होइत रहनि। तहन हुनका लेल एहिठाम एहि बातक स्पष्टीकरण वा आदेशीकरण भऽ रहल छलनि जे एहि विधानक ऊपर जे केओ गंभीर रूपेँ विचार नहि करताह ओ कहियो पिता परमेश्वरक राज्यमे प्रवेश नहि करताह। तहन अहाँ बचल रहब, अर्थात परमेश्वरक महिमाक अहाँ देखैत रहब। कोनो तरहक अनैतिक सम्बन्ध अहाँ बना लैत छी केकरो संगे, मानि लियौ पड़ोसीक संगे वा जे केओ अहाँक लगमे छथि हुनका संगे, तऽ ई बात नीक नहि अछि आ ई कहियो परमेश्वर बर्दाश्त नहि करताह। किएक नहि अहाँ खूब गरीब लोक छी वा खूब धनिक लोक छी। एहि द्वारा हम बाजि रहल छी कि पिता परमेश्वरक जे विधि छनि, जे विधान छनि, जे आज्ञा छनि, जे नियम छनि, ओहि सभटा बातक ऊपर जँ अहाँ गम्भीरतासँ दृष्टि राखबैक तऽ अहाँके पता लागत कि प्रभु सबके संग न्याय करऽवला परमेश्वर छथि। तैँ इब्रानियोक पोथी 12 अध्यायके 12 पदमे आ 10 अध्यायके 12 पदमे बतायल गेल छैक कि ओ न्याय करऽवला परमेश्वर छथि। दोसर ठाम लिखल गेल छैक कि ओ भस्म करैवला आगि छथि। तऽ की एहि पदक पढ़ि कऽ अहाँके डर नहि लागैया? हम सोचैत छी कि जँ अहाँ परमेश्वरक लोक छी तऽ जरूर ई पद पढ़ि कऽ अहाँके खूब गम्भीर रूपेँ डर भऽ जायत। जँ अहाँ एहि तरहक पापमे लागल छी, सम्मिलित छी, तऽ अहाँ जरूर फरक भऽ जायब आ प्रभुक लग आबि कऽ माफी मांगब कि हे प्रभु, हमरा अलग कऽ दिअ, किएक तऽ हम पापमे पड़ल छी। बा स्पष्ट आज्ञा दऽ रहल छथि कि जे कारणे केकरो संगे कोनो मनुख दैहिक पाप करैत छथि, अर्थात दैहिक सम्बन्ध स्थापित करैत छथि, ओ एकटा अनैतिक सम्बन्ध भेल जे परमेश्वरक कहियो पसन्द नहि छनि। जाहि सब बातक प्रभु अनैतिक कहैत छथि, ओहि बातक अहाँ कनिक ध्यान दऽ कऽ देखियौ, किएक तऽ जँ अहाँ अनैतिक सम्बन्ध स्थापना कऽ रहल छी, जँ एहि तरहक मानसिकता अहाँ राखैत छी, तऽ ई दुनू बात अहाँक हृदयमे पाप कराबैवला अछि, वा दोसर तरहे एना कहियौ कि नरक लऽ जाबैवला अछि। तैँ जँ अहाँ नरक जायके इच्छामे छी, तहन अहाँ खूब अनैतिक सम्बन्ध बनाउ, पाप करू, आ जँ अहाँ प्रभुक सङ्गे रहक इच्छा राखैत छी तऽ ई बात अहाँ नहि करू, किएक तऽ प्रभुक दृष्टिमे ई बात बड्ड घृणित अछि। पहिल थसलोनिकोक पोथी तकर 4 अध्याय आ तकर 5 पदसँ लऽ कऽ 7 पद धरि एहि बातक बतायल गेल छैक। एहिठाम प्रभु यीशुक बातक बड स्पष्ट जकाँ अभिव्यक्ति कयल गेल छैक जे ओ कतऽ जा रहल छथि। तहन ओ प्रस्तावनाक महिमामे एहि बातक अभिव्यक्ति सेहो अहाँके बता रहल छथि। एहिठाम इफिसियोक पोथी तकर 4 अध्याय आ तकर 17 पदसँ लऽ कऽ 19 पद धरि एहि बातक सेहो अभिव्यक्ति कयल गेल छैक। कोनो सम्बन्धीक संग अनैतिक सम्बन्ध राखब पूर्ण रूपेण रोक वा निषेध अछि। एहि बातक सेहो पिता परमेश्वर बता रहल छथिन। विशेष रूपेँ ई बात हम कलीसियाके भाय बहिनीक लेल बाजि रहल छी कि एहि तरहक सम्बन्धसँ अहाँ बचल रहब। भऽ सकैछ कि एहि तरहक सम्बन्ध रखलासँ अहाँ प्रभुसँ अलग भऽ जायब, तहन अहाँ अपन प्रभुक महिमाक संग जिनगी बिता सकलहुँ हेँ, जहन अहाँ एहि तरहक सम्बन्ध केकरो संगे नहि राखैत छी। अहाँमे से केओ अपन सम्बन्धीक स्त्रीक संग, देखियौ बड स्पष्ट आज्ञा अछि, अहाँमे से केओ अपन सम्बन्धीक स्त्रीक संग अनैतिक सम्बन्ध नहि राखब आ नहि सम्बन्ध बनाबैके हेतु सेहो हुनका लग जायब। लय व्यवस्थाक पोथी 18 अध्याय तकर 6 पदमे ई स्पष्ट आज्ञा देवल गेल अछि। अर्थात कोनो तरहक अनैतिक सम्बन्धक निषेध बतायल गेल छैक। जँ अहाँ एहि तरहक सम्बन्ध राखि रहल छी वा बनाबैके मानसिकता राखैत छी, तऽ हम कहब कि प्रभुक दृष्टिमे अहाँ बड़का पाप कऽ रहलहुँ हेँ। तहन ओहि नियमक जँ हमरा लोकनि अपना जिनगीमे आधारभूत रूपेँ लागू नहि कऽ रहल छी, अनेरे खाली सुनि कऽ ई कानसँ सुनि कऽ आ दोसर कानसँ निकालैत रहैत छी, तऽ हम कहब ई सुनलासँ तहन कोनो फायदा अहाँके नहि हैत। मुदा जे केओ प्रभुसँ डराइत छथि, जे केओ प्रभुक अस्तित्वक बुझैत छथि, जे केओ एहि बातक बुझैत छथि कि परमेश्वर हमर महान छथि, हुनका लेल ई नियम बड महान छनि आ सबटा बातक ऊपर ओ खोजनिहार छथि। जँ एहि बातक अहाँक डर अछि, तहन कहियो अहाँ एहि तरहक अनैतिक सम्बन्ध बना कऽ प्रभुक दृष्टिमे पाप नहि करब। हमर भाय बहिन, हमर मित्रवर, देखियौ कतेक महान बात पिता परमेश्वर अहाँके बता रहल छथि। देखेबाक लेल नहि, मुदा स्पष्ट रूपे नहि। भऽ सकैछ कि अहाँक सम्बन्ध खूब गम्भीर रूपे प्रभुक संगे नीक अछि, तऽ एहि बातक प्रगटीकरण करबाक कोनो जरूरत नहि अछि। पिता परमेश्वर जे अहाँक संगे कऽ रहल छथि, अपने आप स्वयं ई सम्बन्ध प्रगटीकरण भऽ जायत। हमर भाय बहिन, भऽ सकैछ कि समाजक लोग अहाँक नीक नहि कहत, भऽ सकैत अछि कि अहाँक दोस्त बन्धु अहाँक नीक नहि कहत, कहत कि मनुख तऽ पगला गेल अछि, हिनका जिनगीमे कोनो तरहक आनन्द उठाबैके इच्छे नहि छनि। भऽ सकैछ कि एहि तरहक ताना अहाँ सुनब, मुदा एहि तानासँ अहाँ नहि डेरायब। बेसी डेरायब अहाँ प्रभुसँ, किएक तऽ हुनक अभिव्यक्ति छनि कि जँ अहाँ केकरो संगे अनैतिक सम्बन्ध राखब तऽ अहाँ कहियो परमेश्वरक राज्यमे प्रवेश नहि पायब। मुदा विशेष रूपे हुनका लेल ई बात लागू होइत छनि जे केओ प्रभुक परिवारमे जन्मल छथि, एहिके बादो एहि तरहक अनैतिक सम्बन्ध राखि कऽ अपन दैहिक सम्बन्धक कारणे परमेश्वरसँ अलग भऽ जाइ छथिन। तहन बहुत केओ जँ अहाँ देखब एहि समाजमे, एहि पोथीमे बतायल गेल छैक कि बहुत तरहके अपना सम्बन्धियोके सङ्गे अनैतिक सम्बन्ध राखैत छथि। जँ अहाँ नाम गिनब आ सुनब तऽ अहूँके मोन बड्ड घृणित भऽ जायत तेँ हम सोचै छी जे नाम नहि बतायब, मुदा ई बात बुझि लियौ कि कहियो कहियो लोक बहिनियोके सङ्गे बा अपन पड़ोसियोके सङ्गे एहि तरहक सम्बन्ध स्थापित करैत छथिन। एहि बातक पवित्र पोथी बाइबिलमे सेहो बतायल गेल छैक। मुदा एहि तरहक जँ दैहिक सम्बन्ध अछि तहन एहि तरहक सम्बन्धक निषेध पूर्ण रूपेण बाइबिलमे बतायल गेल छैक। अहाँ एहि तरहक सम्बन्धसँ बचल रहब। हमर भाय बहिन, एहि तरहक बातसँ प्रभु अहाँसँ कहियो प्रसन्न नहि हेता जँ अहाँ एहि तरहक सम्बन्ध राखि रहल छी। बहुत केओ देखियौ अपन पत्नीक बहिनीक संग सेहो देखियौ एहिठाम बतायल गेल छै एहि तरहके दैहिक सम्बन्ध बना कऽ राखैत छथि आ ओ तर्क की दैत छथि कि हमर पत्नीक बहिन छथि तैँ हम हिनका संगे दैहिक सम्बन्ध बना सकैत छी। हमर भाय बहिन, इहो बातक पवित्र पोथीमे महान आ बड़का आ घृणित पाप बतायल गेल छैक। आ फेर जाबे धरि कोनो स्त्री ऋतुमती रहैक हुनका लग हुनक तन उघारैक हेतु जँ अहाँ जा रहल छी सेहो एकटा घृणित पाप बतायल गेल छैक। एहि बातक अहाँ 18 पदसँ लऽ कऽ 20 पद धरि पढ़ि कऽ देख सकलहुँ हेँ। एहिठाम बतायल गेल छै कोनो सम्बन्धीक संग बा अपनो स्त्रीक संग ऋतुमतीक कालमे दैहिक सम्बन्ध स्थापित करबाक लेल अहाँ नहि जायब। प्रभुक दृष्टिमे ई एकटा महान आ गम्भीर चेतावनी दिअवला पाप अछि। प्रभु अहाँके चेतावनी दऽ रहल छथि कि अनैतिक सम्बन्ध बना कऽ केकरो संगे जँ अहाँ पाप कऽ रहल छी तऽ हम कहब कि बात नीक नहि अछि। प्रभु कहियो कहियो अहाँके माफ नहि करताह। कोनो परिस्थितिमे परमेश्वर अहाँके माफ नहि करताह। हमर भाय बहिन, एहि बातक ऊपर अहाँ विश्वास करियौक। अपन संतानमे सँ केकरो मोल देवताक हेतु होम बना कऽ नहि चढ़ायब और नहि अपन परमेश्वरक नामक अपवित्र ठहरायब। हम प्रभु थिकहुँ हैं। देखियौ यह बात प्रभु फेर आबि रहल अछि। 21 पदमे ओ फेर कहैत छथि कि हम अहाँक प्रभु थिकहुँ हैं, हम प्रभु छी, से ओ बात बेर बेर बाजि रहल छथिन। तहन अब महिमाक कारणे प्रभु महान छथि, ओ अपन शक्तिक कारणे अति महान छथि, अपन करुणाक कारणे ओ दयाक सागर कहाबैत छथि, अपन क्षमाक कारणे ओ क्षमाशीलताके महान प्रभु छथि। ई सबटा बात हुनका लगे छनि। मुदा ई सबटा बतेलाक बादो जँ अहाँ एहि तरहक पाप कऽ रहल छी, अपन सम्बन्धीक संग, अपन पड़ोसीक संग जँ कोनो तरहक अहाँ अनैतिक सम्बन्ध, शारीरिक सम्बन्ध राखि रहल छी तऽ प्रभु कहियो एहि बातक कोनो परिस्थितिमे बर्दाश्त नहि करताह। एहि बातक हमर भाय बहिन अहाँ खूब नीकसँ सुनि लिअ। हालांकि सुनैमे कनि खराब लागत, तमसायब नहि, मुदा प्रभुक वचन अछि तैँ हम बड़ जोर दऽ कऽ बता रहल छी कि एहि तरहक सम्बन्ध अहाँ नहि बनायब। अर्थात प्रभुमे जहन अहाँ आगू आयब तहन शैतान अहाँक जे साधुवाद अछि, अहाँक अन्दर जे पवित्रता अछि से शैतान अवश्यक दूर करबाक कोशिश करत, मुदा एहि बातक प्रतिकार अहाँ प्रभु यीशु मसीहक शोणितसँ कऽ सकैत छी। प्रभु यीशु मसीहक शोणित कहाँ अपना ऊपर छीट लियौ विश्वासक कारणे। विश्वास जहन भऽ गेल तहन अहाँ कहियौ, हे प्रभु, हम अहाँक शोणितके अपना ऊपर छीट रहल छी। प्रभु, हमर मोनके, हमर देहीके अहाँ अपन नियंत्रणमे राखू, जाहिसँ प्रभु एहन कोनो पाप हमरासँ नहि भऽ जाइक जाहिसँ प्रभु अहाँ हमरासँ अप्रसन्न भऽ जाउ। पद 22 मे एहिठाम बतायल गेल छै कि दैहिक सम्बन्धक विषयमे अहाँ देखबै तऽ एहिठाम खूब गम्भीर रूपेँ बतायल गेल छै कि जँ केओ कोनो परिस्थितिके कारणे केकरो संगे दैहिक सम्बन्ध बनाबैत छथि तऽ ओहो नीक बात नहि अछि। एक गोटे एहिठाम एहि तरह बता रहल छथि एकटा विद्वान कि केओ गरीबके पकड़ि कऽ कहलखिन, केओ अमीर घरक लोक, कि यौ अहाँ हमरा संगे दैहिक सम्बन्ध राखू, हम अहाँके खूब पाइ देब। मुदा ओ बना लेलखिन। तब अहाँ की बुझै छी कि परमेश्वर हुनका माफ कऽ देथिन? कोनो परिस्थिति हुनका परमेश्वर माफ नहि करथिन, किएक तऽ ई माफीवला बात नहि अछि। ई माफीके एहिमे कोनो प्रश्ने नहि उठैत अछि। तहन परिस्थितिके कारणे सेहो अहाँ किनको संगे अनैतिक दैहिक सम्बन्ध नहि बनायब। एहि बातक पूर्ण रूपे निषेध एहि अध्यायमे बतायल गेल अछि। तहन एहि पदक जँ आर गंभीरता अहाँ बुझबै तहन एहि बातक अहाँ बुझि सकलहुँ हेँ कि अनैतिक सम्बन्ध अर्थात अनैतिक दाहिक सम्बन्ध जे प्रभुक पसन्द नहि छनि। अहाँ कोनो तरहक माफीवला बात बता कऽ बना रहल छी तऽ हम कहब ई बात कहियो प्रभुक पसन्द नहि छनि। हमर भाय बहिन, शर्त इएह अछि कि जँ अहाँ प्रभुक संगे छी आ एहि तरहक परिस्थितिक सामना अहाँ कऽ रहल छी, मानि लियौ परिस्थिति आबि गेल अछि, तऽ प्रभुसँ प्रार्थना कऽ कऽ एहि सम्बन्ध बनाबयसँ पहिनहिए अहाँ ओहिठामसँ भागि सकैत छी। अर्थात प्रभु अहाँके बचा कऽ ओहिठामसँ कतहु दोसर ठाम लऽ जा सकैत छथि। सकैत छथि ने, ओ लऽ जेताह, एहि बातक ऊपर अहाँ विश्वास करू। चौबीसम पदमे कोनो तरहक बातक जे बतायल गेल छै तकरा अहाँ देखियौ। एहन कोनो काज कऽ कऽ अशुद्ध नहि भऽ जायब, किएक तँ जाहि जातिक हम अहाँक आगूसँ निकालि कऽ लऽ जा रहल छी, ओ एहि तरहक काजक अशुद्ध भऽ गेलाक बाद करैत रहथि। हुनक देशो अशुद्ध भऽ गेल छनि, तेँ एहि कारणेँ हम हुनका ऊपर हुनक पापक कारणेँ अधर्मक दण्ड दऽ रहल छी, और ओ देश अपन निर्वासनक गलील मे अछि। एहिठाम हमरा लोकनि देख रहल छी प्रभुक एहि पदमे अनैतिक सम्बन्धक पापक दण्डक विषयमे बतायल गेल छै। हमर भाय बहिन, जँ अहाँ प्रभुक दृष्टिमे अनैतिक सम्बन्ध केकरो संगे बना कऽ पाप कऽ रहल छी तऽ प्रभुक महिमासँ अहाँ नहि बचब, अर्थात प्रभुक न्यायसँ अहाँके केओ नहि बचा कऽ राखि सकैत छथि। हमर भाय बहिन, हमर मित्रवर, एहि बातक अहाँ कनिक गम्भीरतासँ लियौक, अनेरे नहि लियौक। जँ अहाँ एहि बातक खूब अनेरे लऽ लेब तऽ हम कहै छी अहाँके लेल ई बड्ड गम्भीर समस्या बनि कऽ आबि जायत। अहाँ सभक लेल सदाक नियम यैह अछि कि अहाँ पवित्र रहू आ पवित्रताक साथ अपन जिनगी बिताबैत रहू, तहन प्रभुक इजोत जे सबसँ पैघ आ नीक इजोत अछि अहाँक जिनगीमे झलकत आ प्रभु अहाँक संगे रहता। किएक तँ जाहि दिन अहाँकेँ शुद्ध करबाक हेतु अहाँक निमित्त प्रायश्चित कयल जयतैक और अहाँ अपन सभ पाप सँ प्रभुक सन्मुख पवित्र ठहराओल जायब। एहि बातक अहाँ तीसम पद मे देख रहल छी। अब तऽ हमर अहाँ सँ विदा होय के काल भऽ रहल अछि। हम विश्वास करैत छी जे आजुक वचन सँ अहाँ बहुत किछु सिखने होयब। एहिके बादो जँ अहाँके मोनमे कोनो तरहक प्रश्न अछि तऽ हमरा लग जरूर अहाँ पातीमे प्रश्न लिख कऽ पठायब, किएक तऽ एहिके लेल हमरा लोकनि अहाँक सन्मुखमे आबि कऽ परमेश्वरक वचन बता रहल छी। तहन अब हमरा विदा दिअ। हँ, पाती लिखनाइ नहि बिसरायब। प्रभु यीशु मसीहक नेह सदिखिन अहाँक जिनगीमे बनल रहैक। आमीन।